पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ मे अहाँ सभ के दिशा निर्देश दियौक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एक अध्याय के 11 पद सँ लऽ कऽ 24 पदक अध्ययन करब, अर्थात गलातियों के पोथी के। स्मरण भऽ गेल होयत गलातियों के पोथी। एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पौलुसक परमेश्वर चुनने रहथि। एहिमे कोनो संदेह नहि थिक कि पौलुस परमेश्वरक द्वारा नियुक्त कयल गेल एकटा प्रेरित छलाह। पौलुस पुनः आर एक बेर कहैत छथि, जेना कि ओ पद 1 मे बाजने छथि, ओ पदमे बाजल गेल अछि जे परमेश्वरक द्वारा ओ नियुक्त कयल गेल हम प्रेरित थिकहुँ हेँ। ओ कहैत छथि, हम अहाँक ओहि बातक स्मरण दिया रहल छी जे मनुखक द्वारा नियुक्त कयल गेल जेताह, ओ मनुखक पाछाँ पाछाँ घुरताह। मुदा पौलुस ओहि सुसमाचारक नहि लैत छथि जाहि सुसमाचारक लोक मनुख सँ लैत छथि। यहूदी सब पौलुसक प्रचारक ऊपर माते अर्थात ऊपरे ऊपर लऽ लेने रहतिऐक। मुदा जतेक चिन्ह एकटा प्रेरित मे आर हुनक प्रेरिताई मे रहबाक चाही ओ सबटा गुण पिता परमेश्वर हुनका देने रहनि। सोझ गप मे एहि तरह बाजि सकैत छी कि प्रेरितक सबटा गुण सँ ओ प्रभु द्वारा खूब नीक रीति सँ सजावल गेल छलाह। ओ तऽ मसीह के 12 मुख्य प्रेरित मे सँ तऽ नहि रहथि बा नहि छलाह, मुदा ओ यूहन्नाक तर्ज पर कालांतर मे आयल रहथि। ओ पौलुसक अधिकारक निरस्त कऽ रहल छथि। एहि तरहक प्रयास ओतऽ के लोक अर्थात ओतऽ के किछु लोक करऽ चाहैत छथिन, कतऽ के तऽ गलतियों के लोक। आ साधु पॉल ओहि सभक एहिठाम एहि विषय पर बताबऽ चाहैत छथि। ओ कहैत छथि जे हुनक प्रेरिताई परमेश्वरक इच्छा पर आधारित अछि। ओ प्रभु यीशु मसीह के हुनक प्रकाशनक ऊपर आधारित थिक। अर्थात पौलुसक प्रेरिताई प्रभु यीशु मसीह के इच्छा आर हुनक प्रकाशनक ऊपर आधारित अछि। हे भाई सब, हम चाहैत छी जे अहाँ सब एहि सच्चाई के जानू जे जाहि सुसमाचारक हम अहाँके सुनेलहुँ हेँ ओ मनुखक द्वारा रचल नहि गेल छल। एहिठाम अहाँ देखैत छी गलतियोक पोथी तकर 1 अध्याय आर तकर 11 पद में। जँ अहाँ एहि पदक गहराई के सिखबैक तऽ अहाँ पायब कि जतेक बात सुसमाचार में पवित्र पोथी में बतायल गेल अछि ओ मनुखक द्वारा नहि रचल गेल अछि। ई बात तऽ सत्यक थिक कि परमेश्वर मनुख के एहि बातक लेल प्रयोग कयने छथि, हुनक उपयोग कयने छथि, मुदा ई बात हुनक नहि रहनि। एक बेर और देखियौक, हे भाई सब, हम चाहैत छी जे अहाँ सब एहि सच्चाई के जानू जे जाहि सुसमाचारक हम अहाँके सुनेलहुँ हेँ ओ मनुखक द्वारा रचल गेल नहि छल। आब आगूक 12 पदक हमरा लोकनि एहि रीतिसँ देख सकैत छी। ओ हमरा मनुखक दिससँ नहि पहुँचल अछि आर नहि हमरा सिखावल गेल अछि, मुदा ओ हमरा यीशु मसीहक प्रकाशनसँ भेटल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉलके सुसमाचारक विषयमे केओ व्यक्तिगत रीतिसँ किछु सिखौने नहि रहथि आ नहि हुनका केओ ज्ञान देने रहथिन, मुदा यीशु मसीहक प्रकाशनसँ हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि प्रभुक प्रकाशनमे, यीशुक प्रकाशनमे ओ सुसमाचारक प्रचारक सीख गेल रहैत। अहाँ एकटा छोट प्रार्थना जरूर कऽ लेब, किएक तऽ प्रार्थना हमरा सभक जिंदगी के महान आधार स्तंभ थिक। पौलुस अपन प्रेरिताईक प्राप्ति विद्यालयमे जाकऽ नहि प्राप्त कयने रहथि आ नहि कोनो गुरुके राखि कऽ ओ सिखने रहथि। एहि बातक प्राप्ति हुनक मसीही जिंदगीक अनुभवक आधार पर, अर्थात सोझा सोझी अहाँ बाजि सकैत छी कि मसीह हुनका अभिषिक्त कऽ कऽ एहि बातक लेल नियुक्त कऽ देने रहथि। तैँ ओ पुनः स्मरण दिया रहल छथि कि जे भेंट प्रभुक दिससँ, यीशुक दिससँ हमरा भेटल अछि, ई कोनो मनुखक देवल नहि थिक। प्रकाशनक पोथीक आबैत आबैत हमरा लोकनि एहि आधार पर बाजि सकैत छी कि मसीह के प्रकाशन हुनका जिंदगी में रहनि आर मसीह के प्रकाशनक आधार पर ओ सुसमाचारक प्रचारक लेल स्वयं के प्रेरित सैद घड़ी करैत छलाह। किएक तो कहैत छथि कि जे केओ सुसमाचारक प्रचार नहि करैत छथि हुनका लेल हाय। जे केओ भक्त छथि आ ओ जौं अपन परमेश्वरक प्रति, अपन प्रभुक प्रति खूब नीक निष्ठा नहि राखैत छथि तकरा हम की कहबैक बा अहाँ की बाजि सकलहुँ हेँ। ई प्रभु यीशु मसीहक सोझ स्वरसँ अहाँ बाजि सकैत छी कि ओ प्रभु यीशु मसीहक दिससँ नियुक्त कयल गेल एकटा नीक बन्धु छलाह, एकटा नीक लोक छलाह, जिनका प्रभु अपन काजक लेल चुनने रहथि। यहूदी मतमे हमर जे पहिने चाल चलन छल तकरा अहाँ सुनि चुकलहुँ हेँ। हम परमेश्वरक कलीसियाक बहुत सताबैत और तकरा नष्ट करबाक प्रयास करैत छलहुँ हेँ। हम अपन बहुते जातिवलासँ जे हमरा उमिरक रहैत यहूदी मतमे बढ़ैत जाइत छलहुँ हेँ आर अपन पूर्वजक प्रथाक विषयमे बड उत्साहित छलहुँ। एहि बातक अहाँ 13 आर 14 पदमे देख सकैत छी। एहिठाम बतायल गेल अछि कि साधु पौलके जे हुनक पुराना मत रहनि, जाहि मतमे हुनक जन्म भेल रहनि, ओहि मतक ओ प्रकाण्ड प्रगाढ़ विद्वान छलाह। पवित्र पोथीके जे लोक जननिहार छथि, जे पवित्र पोथीके ज्ञान राखयवला लोक छथि, एहि बातक बड उत्साहित भऽ कऽ बाजैत छथिन। पौलुस बाजि रहल छथि जे जँ अहाँ हमर पुरना जिनगीके देखब तऽ पायब कि यीशुके प्रेम, यीशुके प्यार हमरा जिनगीमे जहन नहि छल तहन हम कलीसियाके सताबैवला लोक छलहुँ हेँ। अर्थात यीशुके मानैवला लोकक हम सताबैवला लोक छलहुँ। हम हुनका नष्ट करऽवला लोक छलहुँ हेँ। हम हुनका खूब सतौने छियनि। एहि बातक हमरा लोकनि स्वयं पौलुसक गवाहीसँ एहिठाम देखैत छी। तहन पौलुस एहिठाम अपन ओहि अनुभवक बता रहल छथि जाहि अनुभवक ओ प्राप्त कयने छथि परमेश्वरक सुसमाचारक प्रचारमे। अब एहिके बादो अहूँ एकटा आर अद्भुत बातक हमरा लोकनि देखबैक जे दरवाजा खोलैत अछि कि हमरा सब कतऽ बन्द छी, किएक तऽ हमरा सब जँ अन्हारमे बन्द छी तऽ इजोतक दरवाजाके खोलि कऽ, इजोतक केबाड़के खोलि कऽ हमरा ओतऽ प्रवेश करबाक अछि। एहिठाम एहि अभिव्यक्तिके बड अजगुत रीतिसँ ओ अभिव्यक्त कयने छथि। मुदा परमेश्वर हमरा हमर माताक गर्भेसँ ठहरा देने छलाह। ओ हमरा अपन अनुग्रहसँ हमरा बचा लेलखिन। जहन परमेश्वरक इच्छा भेलनि, ओ हमरामे अपन पुतक प्रकट कऽ देलखिन जे हम दोसर जातिमे हुनक सुसमाचारक सुनाबी। तऽ हम नहि मांस आर नहि शोणितसँ छलहुँ हेँ आ नहि यरूशलेममे हुनका लगमे गेलहुँ हेँ जे हमरासँ पूर्व प्रेरित छलाह। मुदा हम तुरन्त अरबक दिस चलि गेलहुँ हेँ और पुनः ओतऽसँ दशमिक नगरीक दिस घुरि अयलहुँ हेँ। एहि बातक अहाँ गलतियोक पोथी तकर 1 अध्याय और तकर 15 पदसँ लऽ कऽ 17 पदमे देखैत छी। साधु पॉल एहिठाम बता रहल छथि कि हमरा जहने एहि बातक आज्ञा भेटल कि अहाँ अरबक दिस जाउ आ ओतऽ जाकऽ हमर सुसमाचारक प्रचार करू तऽ हम तैयार भऽ गेलहुँ हेँ। किएक तऽ हम प्रभुक शोणितसँ छोड़ायल गेल एकटा प्रेरित हुनक छी, किएक तऽ ओ हमरा अपन प्रेरित कऽ कऽ नियुक्त कयने छथि। तकरा बाद ओ अपना पछिला जिनगीक विषयमे बतौने रहथि। एहि विषयक बारेमे हमरा लोकनि अखन तुरत सुनलहुँ हेँ। तकरा बाद ओ कहैत छथि कि जे परमेश्वर हमरा बचौने छथि, जँ वएह परमेश्वर हमरा एहि बातके आज्ञा दऽ रहल छथि कि अहाँ ई करू, तऽ हम किएक नहि करबिक। इएह बात आजुक दिन अहाँके बा हमरा बुझबाक अछि। पद 15 मे साधु पॉल ओहि बातक बताबैत छथि जे ओ ईश्वरक इच्छाक अनुसार बजावल गेलाह। पद 16 मे ओ सामान्य जनसँ बाध्य भऽ कऽ बजावल गेलाह लोक कहैत छथिन। तकर संकेत ई मिलैत अछि कि साधु पॉल मांस और शोणितसँ अभिषिक्त नहि कयल गेल छलाह। ओ कोनो आदमीक दिससँ कोनो रीतिसँ नियुक्त कयल गेल लोक नहि रहथि। साधु पॉलक सुसमाचार सोझे प्रभु यीशु मसीहसँ भेटल रहनि। आब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल होइत कि साधु पॉल एहिठाम की बाजैत छथि। साधु पॉलक सुसमाचार सोझे सोझी प्रभु यीशु मसीहसँ भेटल रहनि। आब तऽ अहूँके स्पष्ट भऽ गेल होइत। बहुत बरख पहिने जे आधुनिक कहावत छल ओ एकटा पोथी लिखबाक अछि आओर ओहि पोथीमे साधु पॉलक बखान ओ करैत छथि। हुनक बात ई रहनि, अर्थात साधु पॉलक कालक एकटा व्यक्तिके विषयमे एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथिन। साधु पॉलक कालक ओ महान मनुख छलाह। ओ हुनका विषयमे लिखने छथि कि साधु पॉल एहन कोनो घड़ी नहि रहनि कि जाहि घड़ीमे ओ अपन परमेश्वरक लेल काज नहि करैत छलखिन। एको घड़ी कतौ कोनो अवस्थामे ओ निश्चिन्त रहऽवला मनुख नहि छलाह। एहि बातक गवाही ओहि कालक एकटा प्रकाण्ड विद्वान दैत छथि। तहन हम बाजि सकलहुँ हेँ कि ओ कतेक मेहनती लोक छलाह जहियासँ हुनका ज्ञान भऽ गेलनि कि हम कोन काजक लेल एहि संसारमे पठाओल गेलहुँ हेँ। एहि संसारमे एहन केओ नहि छथि जिनका प्रभु अनेरे एहि संसारमे बजौने छथि। आगू हम बता सकलहुँ हेँ कि साधु पॉल ओहि व्यवस्थाके मानैत रहथि, किएक तऽ यहूदी व्यवस्थाके हुनका पूर्ण ज्ञान रहनि आर मूसाके व्यवस्थाक ओ प्रकाण्ड विद्वान छलाह। बहुत लोक एहि बातक कहैत छथि। ओ विद्वान आगू कहैत छथि जे साधु पॉल अलग तरहक लोक छलाह आ मूसाक व्यवस्थाक विषयमे हुनका बड अजगुत ज्ञान रहनि आ ओ यीशुक दर्शन प्राप्तिके बाद जहन हुनका यीशुक दर्शन प्राप्त भऽ गेलनि आ जहन ओ यीशुक इजोतसँ प्रकाशित भऽ गेलाह तऽ हुनक प्रकाशनक पाबि कऽ ओ विद्वता छोड़ि कऽ प्रभुक पाछाँ पाछाँ चलि गेलखिन। अर्थात आब ओ विनम्र मनुख बनि गेलाह आ जतेक घमण्ड हुनका रहनि हुनक सभटा घमण्ड समाप्त भऽ गेलनि। ओ एकटा विनम्र मनुख बनि गेलाह। इएह जिनगीके परिवर्तन आ एहि बातक अनुभूति अहूँ अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ। अर्थात मसीहके ज्ञानसँ परियुक्त भेलाह। ओ कहैत छथि जे हुनक नीक व्यक्तिगत संगति यीशुक संगे बहुत घनिष्ठतामे रहैक। ओ यीशु मसीहके सैत घड़ी अपने लगमे महसूस करऽवला मनुख छलाह। जँ अहाँ एहि विद्वानक बातक मानैत छी, किएक तऽ ओ विद्वान बड्ड सब मानैत छथि हुनका, एना अहाँ बाजि सकलहुँ कि ओ इतिहासक एकटा पुरुष छलाह। मुदा जँ अहाँ हुनक बातक मानैत छी तऽ अहाँ एहि बातक मानबै कि साधु पॉल सैत घड़ी अपन प्रभुक काजक लेल उत्तेजित मनुख रहैत। सुसमाचारक सोझा-सोझी यीशु मसीहसँ ओ प्राप्त करैत छलखिन। आ पुनः 3 बरखक बाद कैफासँ भेंट करबाक हेतु हम यरूशलेम गेलहुँ हेँ आ हुनका लग 15 रोज धरि रहलहुँ। एहि बातक अहाँ एहिठाम 18 पदमे देखैत छी, अध्याय भेल 1। ओ कहैत छथि कि हम पुनः 3 बरखक बाद कैफासँ भेंट करबाक हेतु यरूशलेम गेलहुँ हेँ आ हुनका लग हम 15 रोज धरि छलहुँ हेँ। हमर तऽ विचार यह अछि कि देखियौ हुनका जिनगीमे कतेक परिवर्तन आबि गेलैक, कि ओ कतेक विनम्र भऽ गेलाह। हुनक पद, हुनक ज्ञान, हुनक शिक्षाक विषयमे हमरा लोकनि सुनि चुकल छी कि ओहि कालक साधु पॉल सर्वोच्च विद्वान मनुख छलाह। ओहि देशमे, ओहि प्रान्तमे हुनकासँ बेसी आर दोसर केओ मनुख विद्वान नहि रहथि। प्रेरितक पोथी तकर 9 अध्याय तकर 26 पदमे एहि बातक उल्लेख मिलैत अछि। साधु पॉलक विषयमे ओतऽ बतायल गेल अछि आ विद्वान सब सेहो एहि बातक बताबैत छथि। तहन ओतऽसँ लऽ कऽ 29 पद धरि जँ अहाँ तकर अध्ययन करबैक तऽ अहाँ पाबि कि पौलुस यरूशलेमक अयलाह तऽ ओ दोसर शिष्य सभक संगे संगति करनाइ आरम्भ कऽ देलखिन आ संगति कऽ कऽ हुनका सभक प्रभु यीशु मसीह के विषयमे बतौलखिन। अर्थात हुनको सभक प्रभु यीशु मसीहमे धारस दिया कऽ कहलनि कि जाय डोराक लऽ कऽ अहाँ आगाँ बढ़ि रहल छी ओहि रासके अहाँ थमने रहबैक, किएक तऽ ई रास अहाँके यीशुक लग लऽ जायत। मुदा बरनबास हुनका अपना संगे आनि कऽ ओतऽ विश्वासी सभक लग लऽ गेलाह। ओतऽ हमरा लोकनि देखैत छी कि बरनबासके जहन एहि बातके खबर मिललनि, समाद भेटलनि कि एहिठाम पौलुस छथि, तऽ हुनका ओ लऽ गेलाह अपना लगमे आर विश्वासी सभक लग लऽ जाकऽ हुनकासँ ओ भेँट करौलथि। तहन ओ ओहिठाम बुझि गेलाह जे ई सब तऽ मसीहक संगे आत्मिक रूपेँ रहैत छथि, अर्थात ई आत्मिक रूपेँ बड्ड मजगूत मनुख छथि। किएक तऽ मनुख जाबे धरि मजगूत नहि रहतैक तऽ एहि बातक सामंजस्य ओ कोनो रीतिसँ कतहु नहि कऽ सकैत छथि। किएक तऽ ओ सब हुनका संगे यरूशलेम आबैत आओर जाइत रहथि। परमेश्वर हुनका लग 3 बरख धरि रेगिस्तान भूमिमे पठा देलनि। हम देखै छी कि एहिके बाद परमेश्वर हुनका लगभग 3 बरखक लेल रेगिस्तानक भूमिमे पठा देलनि आ तकरा बाद ओ यरूशलेम गेलाह आ ओतऽ ओ पत्रसक देखाइ पड़लाह आ पत्रसक संगे ओतऽ किछु दिनक लेल रहलखिन। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सत्यापित करैत छी। एहिठाम जे बखान मिलैत अछि कि ओ 15 बरख धरि ओते छलाह, मुदा प्रभुक भाय याकूबक छोड़ि कऽ आर कोनो प्रेरितसँ ओ ओतऽ भेंट नहि कयलथि, अर्थात हुनका एहि तरहक मौका नहि भेटलनि। एहि बातक अहाँ पद 19 मे देख सकैत छी। अहाँ हमरा संगे अहूँ पद 19 के देखियौक कि मुदा प्रभुक भाय याकूबक छोड़ि कऽ आर कोनो प्रेरितसँ हम नहि भेंट कयलहुँ हेँ। एहि बातक स्वयं साधु पौल एहिठाम पद 19 मे बाजैत छथि। पौलुस याकूबक आर पत्रसक छोड़ि कऽ आर दोसर कोनो प्रेरितसँ ओतऽ भेंट नहि कऽ सकलाह आ नहि ओ हुनका सभसँ किछु विशेष पाबि सकलाह, आ जेना कि हमरा सब देखब आगाँ। आ जाहि बातक हम अहाँके लिख रहलहुँ हेँ, देखियौक, हम परमेश्वरक उपस्थिति जानि कऽ अहाँसँ बाजैत छी, हम झूठा नहि बाजि रहल छी, हम झूठा नहि थिकहुँ हेँ। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 20 पदमे कऽ सकैत छी। तहन आउ हमरा संगे अहूँ देखियौक पद 20 के। आ जाहि बातक हम अहाँके लिख रहलहुँ हेँ, देखियौक, हम परमेश्वरक उपस्थिति जानि कऽ अहाँसँ बाजैत छी, हम झूठा नहि थिकहुँ हेँ। आ जे केओ सामान्य विचारधाराके लोक सब थिकाह, ओ बाजि सकैत छथि जे साधु पौलक सुसमाचार एहि द्वारा प्राप्त भेल रहनि जे ओ ग्रीक दर्शनके महान विद्वान छलाह और यहूदी परंपराके मूसाके व्यवस्थाके बड्ड पैघ विद्वान सेहो रहथि। मुदा पौलुस एहिठाम कहैत छथि जे ओ सुसमाचारक प्रचार अर्थात सुसमाचारक काज कोनो अपना मनसँ नहि कऽ रहल छथि, मुदा प्रभुक मोनसँ ओ एहि बातक कऽ रहल छथि। दोसर गप जे ओहिठाम ओ बाजैत छथि सत्यक, ओ थिक, ओ बाजैत छथि जे हम सुसमाचारक कोनो मनुखसँ वा कोनो गुरुसँ नहि सिखलहुँ हेँ आ नहि केओ दोसर प्रेरित हमरा एहि बातक सिखौलथि, मुदा मसीहके दर्शनमे हम एहि बातक सिखलहुँ, मसीहके प्रकाशनमे हम एहि बातक सिखलहुँ। सोझ गप जे हम मसीहसँ एहि बातक प्राप्त कऽ रहल छी। प्रभु यीशु मसीह कृपाक अनुग्रह कऽ कऽ हमरा एहि बातक दऽ रहल छथि। मुदा कतऽ हम जायब, हम कतऽ की करब, एहि सबटा बातक निर्देशन हमरा सोझा सोझी प्रभु यीशु मसीहसँ भेट रहल अछि। ओ सब ओहिठाम चलि गेलाह, अर्थात एहिठाम साधु पॉल अपन ओहि यात्राके विषयमे बता रहल छथि जे रेगिस्तानक यात्रा छल। अहाँ बुझि सकैत छी कि ओहि कालमे ओतऽके यात्रा कतेक गम्भीर होइतैक। आ तकरा बाद हम सीरिया और किलकिया देशमे अयलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि आ तकरा बाद हम सीरिया आर किलकिया देशमे अयलहुँ हेँ। यहूदा प्रदेशक कलीसिया सब जे मसीहमे छलाह हमर मुख कहियो नहि देखने रहथि। ओ कहैत छथिन कि ओतऽ किछु कलीसिया छलैक, ओ सब एहिसँ पहिने हमर मुखके कहियो नहि देखने रहथि, कारण कि ओ ओतऽ कहियो गेले नहि रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मसीहके काज करऽमे ओ कतेक तत्परताक साथ अपन बातक आगाँ लऽ जा रहल छथि। मुदा ओ सब इएह कहैत सुनैत छथि जे मनुख हुनका पहिने सताबैत रहैक, जकरा ओ पूर्वमे नाश करैत रहथि, ओ अब ओही विश्वासक सुसमाचार सुनाबैत छथि। ओ सब हमरा विषयमे परमेश्वरक महिमा करैत छलाह। एहि बातक 21 पदसँ लऽ कऽ पद 24 धरि साधु पॉल अभिव्यक्त कऽ रहल छथि। मुदा ओ सब इएह कहैत सुनैत रहथि जे मनुख हुनका पहिने सताबैत छलैक, जकरा ओ पूर्वमे नाश करैत रहथि, ओ अब एहि विश्वासक सुसमाचार सुनाबैत छथि। ओ सब हमरा विषयमे परमेश्वरक महिमा करैत छथि। अहाँ बाजि सकैत छी कि जहन हुनका यीशुक प्रकाशन भेटलनि, किएक तो पहिने यीशुक मानयवला लोकक खूब सताबैत छलाह, तेँ हुनक नामे ओ सब दऽ देने रहनि कलीसियाक सताबयवला एकटा अधिकारी। यरूशलेमक विश्वासी अब पौलुसक ग्रहण करबाक लेल तैयार छलाह। बरनबासक बिनु साधु पॉल बहुत काल धरि यरूशलेमक कलीसियाक बाहर प्रतीक्षा करैत छलाह। जे सब यरूशलेमक लोक विशेष कऽ कऽ विश्वासी सब हुनका ग्रहण कऽ लेतिक कि नहि, एहि बातक हुनका मनमे भऽ सकैछ कि असमंजस किछु हेतनि। मुदा ई सब पौलुसक ग्रहण करबाक लेल सकुचाबैत रहथि, कारण ई छल जे ओ यरूशलेमक कलीसियाक जाय कालमे ओ यहूदी मतमे छलाह, खूब सतौने रहथि। जहन यीशु हुनक जिनगीके हुनक मनोके बदलि देलखिन, जहन हुनक जिनगी बदलि गेलैक, जहन हुनक मनोके परिवर्तन भऽ गेलैक, तकरा बाद हुनका जिनगीमे परमेश्वरक अपार शान्तिके अनुभूति भऽ गेलनि आर ओ मसीहके साथ अपन जिनगीके विश्वास बढ़ा कऽ एहि बातक बताबैत छलाह जे प्रभु यीशु मसीहमे हुनक बात एहि रीतिसँ बतावल जा सकै छै। आब अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि साधु पॉल बड नजदीकीसँ एहि बातक बड नीकसँ जानैत रहथि। पूर्व कालमे कलीसियाक सताबऽवला केओ एकटा मनुख एहि बातक मानैत छथि कि साधु पॉल आब बदलि गेल छथि। प्रभु यीशु मसीह हुनक जिनगीके बदलि देने रहनि। एहि बातक अहाँ 21 पदसँ लऽ कऽ पद 24 धरि देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रथम बरखके बाद जहन ई सम्बन्ध हुनक नीक भऽ गेलनि तहन ओ सब हुनका ग्रहण करबाक लेल तैयार भऽ गेलाह। मित्रवर, ओ हुनक जिनगीक अब इएह एकटा मात्र उद्देश्य बचि गेल रहनि कि प्रभुक संगे अब पौलुस रहैक आर पौलुस हुनके संगे अपना जिनगीके बिताबैक। पौलुस पहिने बड घमंडी फरीसी छलाह, मुदा प्रभु यीशु मसीह जहन हुनक जिनगीके बदलि देलखिन तहन ओ बड नीक प्रभु यीशु मसीहके सुसमाचारके प्रचारक भऽ गेलाह। व्यवस्थाके किछु लोक कहैत छथि कि ओ अतेक विशेषज्ञ भऽ गेलाह कि आजुक दिन धरि ओतेक केओ विशेषज्ञ नहि भेल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि विश्वास मनुखक जिनगीमे कतेक नीक काज कऽ सकैछ। आब हमरा विदा दिअ, विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।